हे हे गहिल माय, हे हमरा घर के गोसाई, ये अपने से बाला पजियार खोज दे। बाबा भैया कान करके मैया गहिल के सुमरन करे छे। हे my गहिल आगे कहा आहा जाके आहा बैसिए गेलो गहिल my, आहे पैसा लहे इंद्र कई है ला। आया बहे गे मैया कहाँ गे जय जय आज के पैसला भवानी आला हे my गहे आ पैसला इंद्र कब है ला। ए my गही गे मैया अपने तू इंद्र कैलाश में जाके बैसल छ। गई भूत जोनी में मोन दिल नहीं लागे छो। गे my गहिल सरकार बाबा भुइया के कानब से ओई भूत जोनी में भुइया कान कान के my गहिल के जे सुमरन करे छे। सरकार आयो my गहिल के आसन डोल गेले। My गहिल के जो आसन डोलले आयो तो सरकार माँ गहिल रथ विमान तैयार करे छे। आय है आ रथ पर गहिल my सवार भए जाइ छे। जय हो। हैं? हाँ जे नीचा धरती आयो ऊपर आकाश ऊपर आसमान आहे। आ त बीचे आ बीचे आब गई मैया के पीछे आ पीछे आहा रथा बाऊ रैने मैया गही आहो जुई में गलमा रऊठी आशा हे हे था। बाबू जियो हो गवैया हो। हाँ, जे my गहिल रथ विमान लेने भुइया बाबा के जहाँ सोमवाद रहे, जहाँ भुइया बाबा बोरिया बन जंगल सोमवाद में आयो पचभिंडा पर से आह जे सुमरन कर से my गहिल घड़िए पल में बाबा भुइया के नजदीक पहुंच आए जाए हैं। और भुइया बाबा 12 बरस नींद लाए के सूतल छे ओए भूत जोनी में my गहिल सिरहन में आबि के भुइया बाबा के बैस गेलखिन। जय हो। आ भुइया बाबा के जगबै छे आहो जे हो दुलारू आय है हौ हमर सेवक जय हो। हौ हमर भक्तराज आय है हौ उठा उठा के ते नींद में बौआ सुतल छौ रे तोरा घर के गोसाई बाबू सिरहन में बैसल छे। हे भगवान। सरकार माँ गहिल चक्कर मार के बाबा भैया के है जगावे भुइया बाबा सन्मुख नजर माय गहिल पर पड़ै छै। जो बाबा भुइया माय गहिल के देखै छै, कहै छै गे जोगिनिया बेईमानिया गे छलिनिया गे, तोरा कनियो माया दरेग हमरा माई कोयला पर नहीं एलो, गे कनियो दरेग हमरा आनंदी खेदू भाई पर नहीं एलो, गई भरले जुआ जवानी में मार के देवी तू हमरा भूत बने दिले गे माता, भूत जोनी में मैया ए जंगल में हम भटकै छी। गहीर माय कहै छै बौआ, अरे तू हमरा कैले सुमरन कैले? कहै छै माय गहीर गे, एहि जंगल माता भूत जोनी में हमरा कनियो मोन दिल नहीं लागे छौ गे, अपने से मैया दुनिया पैस के गे कोनो बालक फजियार हमरा ले खोज दे गे, ओहि बालक के ओंग में मैया हम खेलेबै। कहलकै बौआ तू खोजलो हो नहीं, अपने से खोजला दुनिया पैस के हैं। भुइया बाबा के छे my गहीर मैया गे, पूरब राज पुरनिया खोजलिए गे, पश्चिम दिल्ली मुल्तान खोजलिए गे, दक्षिण मैया मग्गह पार गंगा कोई पार खोजलिए, आ दक्षिण मैया भीतरी नेपाल खोजलिए। जय हो। हे यो सुनू सुनू बाबू भैया सुनब, सुनो बाबू भैया सुनबै, बाबू बाजा भैया गबैया सुनब, बाबू बाजा भैया हो गबैया सुनबै, माता बहिन पारम से सुनब, माता बहिन पारम से सुनबै, आ भुइया बाबा के लीला सुनब, भुइया बाबा के लीला सुनबै, बारा बारा लीला बाबा भुइया रचलक, बारा बारा लीला बाबा भुइया रचलक, बारा बारा लीला मैया गोहिल रचलक। बारा बारा लीला मैया गोहिल रचलक। हे यो बाबू सा बाबा बाबा भैया my घर के कहै छै हे my गहिल मैया आगे कातहू नहीं हमरा आगे कातहू नहीं मिललई आ गहिल मैया जोगिनिया आ नहीं मिललै बालक हमरा गे। हे my गहिल माँ के पूरब राज पुरनिया खोजलिए, पश्चिम दिल्ली मुल्तान खोजलिए के दक्षिण मैया गंगा कोई पार, उत्तर उत्तर मैया भितरी नेपाल खोजलिए गे, हमारा जोग भगवत पजियार नहीं मिललै। माई गहिल कैसे बउआ रे, झूठे तू पूरा पुरनिया खोजल, झूठे तू पश्चिम दिल्ली मुल्तान, झूठे उत्तर उत्तर भितरी नेपाल, भितरी नेपाल, झूठे तू दक्षिण गंगा के पार रे, लगे में बउआ रोसड़ा के नजदीक रे, ऐ पार रोसड़ा ओए पार माथी, माछ महथी, बीच में गंडक, बीच में गंडक बहै छै आय है रे, मोहथी में रे एके घोर धनु जादव बसै छै, झाड़ झाड़ के छत्री दनवार बाभन राजपूत बसै छै आय है है रे, धनु बाबू हृदय के बहुत पवित्र छै रे धनो बहुत हृदय आत्मा के शुद्ध छे। आय है। रे वह डनिया जोगिनिया के भार थमते। आय है। रे वह धनु बाबू तोहर लाठी बेत थमतो। राजा दौना के हाँ धन्नू जादव हरवाहा अगला हरवा सबके दौना राजा 4 सेर 5 सेर के बोइन दै छै अनाज आ धन्नू बाबू के 1.25 सेर के मरुआ दै छै रे बौआ। सबके 4 दांत 6 दांत बरद, लेकिन धन्नू बाबू के रे कौआ खोदहा बरद दौना राजा जो तैले देने छै। हे भगवान। रे केनियो अगर सिरोर टेर भए जाय छै हाँ हाँ त दौना राजा धनु बाबू के कांच करची से बहुत नमहर सजा करी छै। हे भगवान। हो बौआ रे वह धनु जय हो। तोरा योग्य बालक है तो तोरा योग्य भगत है तो आय है। ओहन भगत दुनिया में बौआ कहीं कहीं नहीं मिलते। जय हो जय हो जिया हो ठकेता मां। भुइया बाबा कहै छै गे गहिल माय आय हाय हाय। गई खोजबो कैले त दुर्बल भगत हमरा खोजले, खोजले त दुर्बले भगत my गहिल ये जेहने हमर ना पट्ठा जवान ये my कोना के कोई की मत 80 बेटा हम पार ललिए आगे ताही ना आभागा तबा आहे खोजिए देहो गहिल माइया आहे खोज देहो दुनिया साना है हे सा बहे गई मैया तहिना ताहू गे आ खोजिए दही मैया गही आ खोज दही दात बाजी है या। आब गई मैया के जुगे आ जुगे आ नमुआ लेबा भगवती माई आ लेबा हमें दुनिया सन हे हे सा। मैया भवानी आगे जुगे आजुगे आनमुआ लेबो मैया गही जय हो जय हो क्या बात। आहे मेरे बहे दुनिया साना है हे सा। माँ ये जहिना अरना पत्था हम हायो मैं कोयला के 10 बेटा पहलवान बेटा ये गांव गहिया में हम जन्म ले लिए सही है। तेहने बालक माँ तू हमरा खोज दे। कल के बउआ अरे पहलवान भेला से थोड़बे होई छै, एकर पहलवानी चाहिए हृदय के पहलवान। जय हो। हृदय में गुढ़ी कपट नहीं चाहिए। सही है। रे धनु बउआ हृदय के बड़ा शुद्ध छो, जेखिन एके बार जे धनु से अगर मिल लगी तो मोन नहीं है तो धनु के छोड़े। कहै छै गहिल माय गे तोरा बात पर मैया हमरा केनियो विश्वास नहीं होई छै। आय हाय। गे केनियो एकटा गलती भेला से गे बोरियाबन में भरले जुआ जवानी में तू हमरा मार देला। करके बउआ रे विधना के लिखल कोई नहीं मेटबै छै। सही है। जकरा विध विधाता लिख दै छै ओकरा मेटे वाला संसार में कोई नहीं छै। क्यों नहीं? हमरा बात के तू बउआ विश्वास कर। कल के ठीक छै माई के, जरूर हम तोरा बात पर विश्वास करियो। ठीक छै चलो। सरकार माई गहिल बाबा भुइया के रथ पर बैसा लेलखिन। उड़ले विमान से बाबा भुइया रोसड़ा के नजदीक गंडक किनार में आबि गेल। बीच में गंडक बहे छै, एहि पार गहिल माई रथ बिलमे देलखिन। भुइया बाबा जो रथ पर से उतरे छथिन हाय हाय तो रोसड़ा बाजार में बिजली बोल बजे बरै छै। जना आइ बरै छै भगत जी एतऽ। हाँ भगत जी यहाँ हरे राम जी लाइट से तो बोछार केने छथिन। सही है। नहीं हाँ यो एहने बिजली बोल रोसड़ा बाजार में जलै छलै। तब भुइया बाबा गहिल माई से कहै छै गे माई गहिल माँ गे ई बिजली बोल मैया कहाँ बरै छै? आय हाय हाय कहै छै बौआ रे उ रोसड़ा बाजार छियै, रोसड़ा बाजार, उ रोसड़ा बाजार में बिजली बोल बरै छै। कहलकै रोसड़ा बाजार छियै? तो हाँ बौआ। सरकार बाबा भुइया कहै छै गे माई गहिल गे रोसड़ा रोसड़ा बहुत नाम सुनै छलियै। गे रोसड़ा के मैया गाजा बहुत नामी छै। गे माय गे आइ बढ़िया अवसर मिल गेलै रोसड़ा बाजार घूमै के आ रोसड़ा के गजो पिए के। My गे कनिए तू हमरा ऑर्डर दे दे, आय हाय रोसड़ा के हानियो बानी बुझ लेबै। सही है। नहीं हाँ रोसड़ा बाजार के हानि बानी बुझ लेबै। रोसड़ा के गाजा जखन 7 से यार बगरेत गे माई गहिल पचभिंडा पर बैसे छलिए। आ देश देश के देश देश के बालू चरस गाजा, बालू चरस गाजा के तुर्रा चले छले। आय हाय चिलम पर चिलम कोई यार बगरेत गाजा लेटाबै छले आ कोनो यार बगरेत गुल बनाबैत रहे, गुल बनबै छले आ कोनो यार बगरेत साफी आय हाय बनबै छले। हाँ माय गहिल के देश देश के मैया गाजा के तुर्रा चले छले बोरियाबन में, बोरियाबन जंगल में। लेकिन गे माय गहिल गे गे रोसड़ा बाजार के गाजा कहियो नहीं पियलिए। आय हाय हाय गे आई मोन में माता हमरा लालसा लाग गेलो गे रोसड़ा के बाजार घूमै के। जे my हमरा कनी ऑर्डर दे, ऑर्डर दे दे। My कहल के छै रे मुजरुआ चलले हन धन्नू के अंग में खेलाइल, धन्नू के बालक पजियार बनबै ले, हाँ भगवत बनबै ले। सही है। आ तू जब बाजार घूमै ले हैं चल चल पहले मोती। कहलकै नहीं my गही हमरा मोन भए गेलो आई रोसड़ा बाजार घूमै के, तो हम रोसड़ा बाजार घूमबे करबो जइबे। कहलकै ठीक छै जो। कहलकै नहीं ओना नहीं गे मैया तू हमरा साधु रूप बना दही। गे साधु रूप में हम रोसड़ा बाजार जइबै। आ इहो देखबा के छै हाँ जे रोसड़ा बाजार में साधु महात्मा के मानवता छै कि नहीं छै। नहीं छै। कहलकै ठीक छै बौआ हम तोरा जरूर साधु रूप बना दै छी। My गहिल सरकार आये माया तेरा चना आब रचै हो गहिल my आ रचैया बगंडक हे किनार में। आ भूया बाबा के आहो साधु के भेसवा आ बनाइए देलकै गहिल माइया आ देलकै हो गांडा के हो किनार। कहे रे मैया साधु के रूप गए आ बनाइए देलकै गहिल माँ। आ देलकै दुलारुआ के न है हे हैया। सरकार बाबा भैया के साधु वाला भेष माँ गहिल बना दे ओहि गंडक किनार में बना देलखिन। सरकार अंग अंग में विभूत रमाल लिखी जय हो शरीर में गेरुआ रंगल वस्त्र धारण कैले छै हाथ में चुट्टा कमंडल ले ले छै हैं? मांग में रामानंदी तिलक ध्यान गला में तुलसी के माला। हायो सरकार बाबा भैया साधु रूप पहन पाँव में झुनकी खराब चल दलखिन रोसड़ा बाजार। हाय हाय रोसड़ा बाजार जो बाबा भैया पहुंचे छथिन, हायो रोसड़ा के बाजार जखन घूमे छथिन तो भूया बाबा कोई साधु रूप में कोई प्रणामो नहीं करी छै, कोई प्रणाम नहीं बजबै छै। भूया बाबा मोने मोने सोचे छै, हे भगवान, एहि देश राज्य में साधु के मान महत्व नहीं छै, पहचान नहीं छै। पहचान नहीं छै। हाय हाय कनिए देर में बाबा भूया के हायो गाजा वाला अमल लागि जाइ छै। गाजा के जे अमल जे बाबा भूया के लागे छै तो बाबा भूया हौ जोगी बाबा सरकार कलाली के दुकान पर बाबा भूया पहुंचे छै। आ सरकार समय बाजै छलै 10 हायो सुबह के 10, तखन कलाली अपन दुकान के साफ सुथरा क धूप अगरबत्ती द अपना हैं दुकान के बढ़ावे है। दुकान के बढ़ावे देवी देवता के पूजा क जय हैं शालिग्राम गोसाई के धूप अगरबत्ती दो आए दुकान खोले छथिन। हाँ हाँ आ वह समय बाबा भैया पहुंच गेले, कहै छै रे कलाली भाई भैया रे हमरा एक चिलम तू गाजा दे दे। ई साधु तोरा से एकटा चिलम एक चिलम गाजा मांगे छै। कलाली कहै छै हो बाबा, हाँ तोरा सन के बाबा हमरा दुकान पर दिन में एको से बाबा आबै छथिन। सही है। पैसा पहले लाबऽ तकर बाद गाजा देबो, आए हाय ओना नहीं देबऽ गाजा। कहलकै बौआ रे साधु बाबा के रुपैया कहाँ से अयतै? आए हाय हाय अहाँ के जर में या रुपैया आँय तऽ गाजा तऽ नहीं मिलत। चाही गाजा के की कहलिए? गाजा केना छोड़ि देबै? बाप रे, गाजा छोड़े वाला नहीं छथिन भूया बाबा। हाँ कहै छथिन बौओ ओ बौओ रे हमरा पास में जोगी के बाबा पास में रुपैया पैसा कहाँ से? रुपैया पैसा के बदला हम आशीर्वाद दब, हमें हाँ आशीर्वाद दब तोहर घर फुलवारी सदा आनंद रहत, आए हाय बाल बच्चा सदा आनंद रहता, जय हो तोहर घर आनंद बधे रहता बाबू, आए हाय तोरा कमाई में बरकत भगवान देता, जय हो तोरा घर में लक्ष्मी के वासना है। आए हाय एक चिलम गाजा तू बउआ हमरा पिया दा। कहलकै हो बाबा बाबा हम बिना पैसा के गाजा नहीं दै छियै, आओ हमरा दुकान से बाबा यहाँ चलि जाइयो। जोगी बाबा सरकार कलाली के दुकान के आगे खंती गाड़ि दै छै आए हाय आ कम्बल के आसन लगा दै छै लगा दै छै आ ओहि पर जोगी बाबा बैस रहै छथिन। की नाम? क्या बात है, एक प्यारा सा पुरस्कार 51 रुपए का गुप्त दान महाकल्याण। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद आपको। गुप्त दान महाकल्याण बाबा के दरबार में 51 रुपए का प्यारा सा पुष्प आया है, बहुत बहुत धन्यवाद है। सरकार जोगी बाबा कमल के आसन लगाए ओहि पर बैस जाइ छथिन। कहै छै बौआ हैया खमती हम गाड़ि देलियै, जय हो। जब तक आब तू हमरा गाजा नहीं पिएब तब तक तोरा दुकान से दुकान के आगे से नहीं जेब, नहीं जेब। आय हाय। एनाहिते सरकार 10 मिनट तक कलाली कहै छै बाबा हमरा दुकान के सामने से हट जा, आगे से हट जा, हमर ग्राहक तोरा देखै छ आय हाय। तऽ घुमि के दोसर दुकान चलि जाइ छै। देखबै ने गाड़ी मोटरसाइकिल अगर कोनो दुकान के आगे में खड़ा भए जेबै तऽ दुकानदार कहत हमरा दुकान से हट, सामने से हट जा। तऽ तहिना कलाली भुइया बाबा के हटा रहल छै। भुइया बाबा हटबे नहीं करै छथिन, कहै छै जब तक तू हमरा गाजा नहीं पियब तऽ हम नहीं जीब। सरकार कलाली भुइया बाबा के जोगी रूप में सरकार गट्टा पकड़ के हौ पीठ पर चढ़ा के हौ रोसड़ा बाजार से निकाल दै छै, धक्का मार के भुइया बाबा के निकाल दै छथिन। आय हाय। सरकार भुइया बाबा चौबटिया पर जाके कहै छै के my गहिल भैया आगे माया ना डरेगा बा, आगे लागू गए गहिल मा अइया, आगे लागो तोरा हीरा दे में माताइए वेया। मैया अगर माया ना अदरेगा बा, आला गई छौ मैया गाही, आला गई छौ गहीरा दे, मैं तोरा गे भैया। गे my गहिल गे छलिनिया, तू कहे छले रोसड़ा बाजार के बरबर बड़ाई सुनाबै छै। सही है। हैं? हाँ। गे एखने से एतऽ तऽ साधु महात्मा के कोनो मानव नहीं छै, कोनो वैल्यू नहीं छै। गे my गहिल मैया कि कहाँ जाके तू चल गला मैया, जल्दी तू हमरा दर्शन दे। गहिल माय बुझे छै बौआ हमर गोसाय गेलखिन, झट से नजदीक आबै छै। रे दुलारू आय हाय। हो सर्वम हो बौआ, आय रे कैले तू गोसा गेल, किया गोसा गेल? सरकार भुइया बाबा छै गे my गहिल गे छलिनिया गे ब्रह्मडाकनी गे सबसे जाइत नॉर्मल कलाली होइ छो। सही है। आ से हमरा देन पकड़ के गे अमैठ के गे my गहिल पीठ पर चढ़ा के हमरा दुकान से निकाल देलक। निकाल दे, कनिए गाजा मांग ली वह। गे my गहिल माता गहिल के छै बौआ तब तोरा की चाही? तो कलाली के सजा चाही। आय हाय हाय। एहन सजा तू दही गे my गहिल आगे दीना आदीना आगे याद करते मैया गही अधर्म के बात तो माता गे गैया। आया बहे गई मैया दीना दीना गे, आया दा करते मैया गाही, आ करते गे धारमा के याद गे भैया। My गहिल गे एहन सजा कलाली के दही जे साधु महात्मा के फिर एहन गलती न नहीं करे, धर्म के नाम पर एहन काम नहीं करे। नहीं करते। एकटा साधु अगर एक चिरम गजे मांग लेलकै तऽ की भए गेलै? कहलकै बौआ एते गोस्सा में नहीं आउ, रे साधु के हृदय कोमल है छै, नॉर्मल है। हाय हाय। आ तू जेते गोसिया जेबी रे मुजरुआ, त केना काम चलतै? बोल की चाही, तू की करल चाहे छी? सरकार भुइया बाबा कहै छै गे माय गही गे कलाली के मैया एके गो बेटा छै। जय हो। अखन कलाली माता के भोजन करे ले घर गृह में चलि गेलै। हाँ हाँ। ओहि कलाली के दुकान में माय गहिल तू आगि लगा दही हाय हाय हाय। गे ओकर बेटा जड़ के माँ भस्म भए जाय। आहा। कहलकै बौआ केहन बात करे छै, तऽ हम आइ गहिल आ जाउ तू ई काम नहीं करबही। आगे जोगिया आ फकीरबा आगे नहिए रहबो मैया कही, आगे चल जइबो बोरिया बनगे गे माँ। ए माँ गही मैया, ए माँ माता जल्दी मैया ओहि कलाली के सजा दही, नहीं तो मैया हैया साधु वाला रूप छोड़लियो, हैया चललियो बोरिया। कल के बउआ ठीक छै। सरकार ओहि चौबटिया पर जे भुइया बाबा विष्णु होमाय जोड़ने रहथिन। हाँ यो। आ वएह जगह मैया गहिल एकटा लुकड़ी ओहि आगि में से उठा लेलखिन। आहा, माँ गहिल। माँ गहिल। हाँ यो। आ चिल्हा के रूप धारण क हाँ हाँ। रोसड़ा बाजार में कलाली के दुकान पर माय गहिल गिरा देलखिन माया से। माया से। कलाली के दुकान में सरकार आगि लागि गेलै। आ तै समय में सरकार कलाली के बेटा वएह दुकाने में छलै। हाँ। दुकान में जे आगि लागलै त कलाली के बेटा हाँ यो। जय जय की नाम जय जय। तेरा सा पुरस्कार श्री बैजनाथ राय, श्री बैजनाथ राय जी के माध्यम से 101 रुपए का प्यारा सा पुरस्कार भुइया बाबा के दरबार में आया है। बहुत बहुत धन्यवाद हमारे समस्त कलाकार की ओर से, कोटि कोटि धन्यवाद। भुइया बाबा सदा सुखी रखे, घर परिवार आनंद रखे। बोले भुइया बाबा की जय हो, साचे दरबार की जय हो। आगि लागे छै दुकान में आ तिजौरी लै ले जे कलाली के बेटा जे दौड़े छै तिजौरी हम लै। हाँ यो। सरकार सरकार हो हो बाबू भैया सब, सकल समाज सब, हे माता बहिन सब, ओ कलाली के बेटा के शरीर में आगि लागे छै। वह दुकाने में उलझ पुलझ के सरकार नीचा गिर जाय छै, लाह फाट जाय छै, फक फक करे छै और चार चार हाथ लापट मारे छै दुकान में। बगल में बहुत दुकान छै लेकिन कोनो दुकान में आगि नहीं लागे, लेकिन कलाली के दुकान जड़ के भस्म भए। बड़का हल्ला भ गेलै रोसड़ा बाजार में, हे कलाली के दुकान में आगि लागि गेलै, बाप रे बेटो जड़ के भस्म भ गेलै। जब कलाली के मालूम भेलै, हाँ यो। कलाली के पत्नी के मालूम भेलै, सरकार दौड़ल आबै छै ओहि दुकान में देखै छै बेटा उलझल फक फक कर रहलै, परल परल ये। सरकार कलाली के धर्म पत्नी छाती पीटे छै, कहै छै हो भगवान आहो ईसा बात आहो केकरा देख के रोसड़ा आहो माया नहीं तारे गदा तोरा बेमाना आ लगावे कैला ओई सवा। हे भगवान, बाबू सब कलाली दुनू प्राणी रोदना पसार। बाबू साहब, हे या माता सकले समाज बाबू भैया सा कलाली दुनू प्राणी के कानव से गंगा जमुना के नीर बहै छै। समस्त श्रोतागण के आंख में आंसू। आह सब कहै छै हे भगवान, भगवान एके गो बेटा कलाली के से बेटा माँ। आ तही समय में सरकार रोसड़ा बाजार के जय हो 5 गो मरवारी कहीं से आवे छले, जहां पर भैया बाबा धुनी रमेने छथिन वह दिन मनवारी सब आबि रहले। आ वो जोगी बाबा के देखे त नीचा से ऊपर तक, जे बाप रे जोगी बाबा शकल के कतेक सुंदर छै, आ एतबे उम्र में जोगी बाबा केना जोगी बनि गेलखिन। अलगे से प्रणाम क के फेर रोसड़ा बाजार चलि देला। आबै छै रोसड़ा बाजार, देखे छै बाप रे बड़का भीड़ लागल छै कलाली के दुकान पर। ओ की भेले भाई, की भेले हो? ए कलाली के दुकान में आगि लागि गेलै, बेटो मरि गेलै, कलाली के जतेक गाजा रुपैया पैसा रे सबटा भस्म भऽ गेलै। कलाली से मनभारी कहै छै हे भैया, भैया रे, रे तोरा कोनो देवतो आर से अनेट भेलौ हन? तू कोनो गलतियो केली हन जे एतेक तोरा बगल में दुकान छै, केकरो दुकान में आगि नहीं लागलै? सही है। आ तोरा दुकान में की आगि लागि गेलो? अरे कोनो गलतियो केली हन? आय हाय बाबू साहब कलाली कहै छै हो मनवारी भाई, हो कोनो गलती हमरा से नहीं भेलै, हो कोनो अनेक देवता पितर से नहीं भेलै। हो भोरका समय में एकटा जोगी बाबा एलखिन, जय हो हमरा से एक चिलम गाजा मांगलकै। ओहि जोगी बाबा के हम गाजा नहीं देलियै, नहीं देलियै। जोगी बाबा के जाइत देरी नहीं, आयो आ हमरा दुकान में आगि लागैत देरी नहीं, ओ दुकानो जरि गेलै, बेटो हमर जरि गेलै। ककरे हे मनवारी केहन जोगी छलै? कहलकै बाबा 7 फुट के जवान, ऊ सकल सूरत कृष्ण के समान, 6-6 फुट के लेटुरिया जटा, आह हाथ में चुट्टा कमंडल, जय हो अंग अंग में भभूत रमेल, आय हाय जना लागे ऊ संस्कारी बेटा, जना सूरज के मलिन करे वाला तेहन समान सकल सूरत। आह कहलकै ओ ओहने बाबा देखलिए हम चौबटिया पर, चल चल चल, अगर ऊ बाबा हेते तो चल क्षमा मांगे। अहे संगे बेटो के अर्थी बना के लेने चल, उमरे शमशान घाट से बाबू उमरे गाइड दी। जय हो बाबू साहब अहिना 50-25 समाज आयो कोई बालक के अर्थी बने लड़के। आह आ सरकार दुनू प्राणी कलाली कानत खीजे, आह आहो कानाते आखी जईते आहो चलिए दलकै काला आलिया, आहो चल दलकै जोगी। के ना जाए ए दी। जय हो। ताने पीटे तुंघराए पुंघराए दोनों प्राणी ओहि बेटा के वियोग में सरकार ओहि जोगी बाबा के नजदीक में आवे छै, भैया बाबा के नजदीक में आवे छै और दू चारि आदमी ओहि बच्चा के सेहो साथे लेने आबै छै। हाँ, उम्हरे शमशानो भूमि छल लेने आबि रहल। सरकार जखने कलाली ओहि जोगी बाबा के देखे छै अर्रा के हुनका चरण में है अर्रा के बाबा के चरण में गिरे छै, कहै छै हो बाबा बाबा हो हमरा से लाख अपराध में गेलो, हो हमर क्षमा तू के दो, ओ जग दुनिया में कितने मंदिर गोबर में पूजा के लिए, कितने के तांत्रिक से देख लिए, कितने भगत पजियार से देख, कितने के तीर्थ के लिए, हो आधा उमर में आब के भगवान एकटा संतान दिलकै आओ ताकिए बालकवा के आइए ललक माली उठे ललकै दुनी दुनिया से होया। हे भगवान, हे पार ब्रह्म परमेश्वर, आहो चाहिए बालकवा के उठाइए दिल राम होइए अगल हो दुनिया माँ साना ओ सा। ओ बाबा जोगी, ओ यम रुपया बाबा, आओ एकरा हौ कोना के धैरा जाओ मालिक, हौ पन्हावई हो। बाबा हौ एके गो बालक ईश्वर देलकै जेकरा मालिक दुनिया से उठा दे केकरा देख के बान्हबै धैर्य। ओ मालिक ओ साधु बाबा बाबा हमरा से गलती भए गेल। साधु बाबा क्षमा कर दे, हमरा बेटा के तू जिंदा कह दे माल जना तू कहबो करे मालिक तोरा चरण में हम हाजिर हाजिरी छी। कहलकै भागला कि नहीं हमरा से? अरे हम उ बाबा नहीं छी। कहलकै नहीं बाबा तोहे छो, तोहे हमरा दुकान के नजदीक गेल छलहो, तोहे हमरा से एक चिलम गाजा मांगल। जय हो। कहलकै नहीं हमें उ बाबा नहीं छी। कहलकै हो बाबा बाबा हौ कतबू कहबा लेकिन बाबा सरकार कलाली भाई दुनू प्राणी जोगी बाबा के दुनू पैर छानने छे, दुनू पैर पकड़ के गोहरिया अर्जी बिनते कल जोड़ी कर रहा। जय हो। बाबू सा गहिल माय भुइया बाबा के कान में आबि के कहै छै बौआ अरे दया नहीं आबै छै। कहलकै गहिल माय दया हमरा केना नहीं अयतै, लेकिन एकरा हम तरसा रहल छियै, कललिया के तरसा रहल छियै, कललिया के तरसा रहल छियै, तरसा रहल छियै। कहलकै बौआ नाम कमेले नाम रे रोसरा से सरैसा में नाम कमेले, कलाली के बेटा के जिंदा कह रहे। कहलकै गहिल माय के कलाली के बेटा माता केना जिंदा हेतै? कहलकै बौआ ए बिसुन हमाय लागल जे छै एहिमे से एक चुटकी भेबूत लए के कलाली के दे दे, कहीं बेटा कोई मुर्दा पर छीट देते, बेटा राम राम कह जीवित भऽ जेतै। जय हो। सरकार तहिना बाबा भुइया ओहि जोगी रूप में करै छै, एक चुटकी भेबूत लए लै छथिन, आयो हौ कलाली के हाथ में दे दै छै, हौ कलाली अपना बेटा के ओहि अर्थी पर हौ कलाली भैया छीट दै छै। आ कलाली के बेटा ओहि अर्थी पर से एकदम खराब हो जाइ छै। बोलो श्री राम जय राम जय जय राम, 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 बोलो श्री राम जय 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 राम, बोलो श्री राम जय राम जय जय राम, बोलो श्री राम जय राम जय जय राम, बोलो श्री राम जय राम जय जय राम, सिया जी की जय जय हो राम जी की जय जय, सिया जी की जय जय हो राम जी की जय जय, सिया जी की जय जय हो राम जी की जय जय, सिया जी की जय जय हो राम जी की जय जय, दशरथ के चारू ललन जी की जय जय, चारू ललन जी हो जय जय, दशरथ के चारू ललन जी की जय जय। राम राम कहे सरकार कलाली के बेटा उठ के खराब हो जाए। अब वहां पर जत्ते के रोसड़ा बाजार के जे अर्थी संगे गेल रहे सब जोगी बाबा के चरण पकड़ के लोट रहल छै, कहै छै बाबा तू तो साक्षात भगवान छो, आ तोरा केना ई कलाली अनादर कऽ देलक। हर इंसान से बाबा भूल होइ छै, क्षमा कर दो, कलाली के लिए तू भगवान बन गल हो। कहलकै कलाली अब तोरा हम जुर्माना करबो। कौन जुर्माना? जुर्माना हाँ हाँ जे नित्य प्रतिदिन सही बात तू 5 चिलम गाजा चढ़ै है, आ केकरा केकरा नाम से मालूम छो? किनका नाम से? रे मैना महापुरा के कारू बाबा के नाम से, रे नगर बिहवार के नाम से, जय हो। दू भेलो हाँ यो। और तेसर में तोहर कोन गोसाई छियो? कहै छथिन सरकार हमर साली सालीग्राम। अच्छा अच्छा ठीक ठीक ठीक। तनी हम सब चाय पी लै छियै। की समयो बहुत भऽ गेलै, फेर काल्हिो हेतै।